चुनालाल चलो चुनालाल एहि बेर घड़ी पाबनि छै हमर बेर तीनू बेटी औते बच्चा बुच्ची सब से औते अखन तक दूध नहि दऽ रहल यऽ कतऽ चलि गेलै से नहि के चुनालाल सुनै नहि छी रौ चुनालाल यौ चुनालाल बौआ कतऽ छथिन जा गेलै गेट बंद है बंद छै कमरो गेल छै आइयो हाँ। आइ घड़ी पबनी है हम कखन दूध लेके देबै कखन हम चूल्हा पजारबै आ कखन हमरा बनतै आ कखनी हम चढ़ेबै गोसाई के उएह लए तऽ हम एलियै हन घड़ी आँय? पाबनि छै से आ तते हमर कुटुमो सब आयल छै से नहि कहि आइ हमरा घर में कोई करवैया नहीं अकेला हम करवैया ओ छी चुनाल भाई जा दूध दूध के नहीं एल अखन तक छेबे हम नहि की करै जाने अगना। गेलियै बुझक आइ घड़ी पावन है हमरा दूध के ढार चढ़बे के या देवता के ओह लेट पे लेट लेट पे लेट हमर कनिया हमरा तम सेवो करते हमरा पर बुझा एते बेर तक दूध दऽ दै छलै कतऽ रहि गेलै हौ आब कमहर बेर से हमरा मालूम छै हमरो सबके नहीं पता है कहाँ गेलखिन हँ से की सोच के एलियै कि जल्दी लऽ के जल्दी जेबै सब काम जल्दी निमटि जेतै तऽ आब अहाँके देखो तऽ ओहो करवैया है हम असगरुआ छी छोट छोट धिया पुता है ए, आँय, जब तक ओन्ने दूध के चे, धार ओन्ने भे ओन्ने पे जब कर तक दूध के धार नहि चढ़ेबै तब तक किछु हो सकै है तोरा दूध के धार छै, हमरा आइ घड़ी पाबनि छै वएह आ तते ने घड़ी पाबनि आदमी सब देवता छै के से हमरा नहि। पहिले चढ़ै तीन गो है। हमर बेटी औते बच्चा बुच्ची से औते से की किया खेते आ सहल छी से फरके आँय कखनी हम बनायब आ कखनी हम गोसाई के चढ़ायब हिनका अपना नहीं दिमाग है बौआ हटू हटू काली की 2 लीटर दूध हमरा दे दिया ए, जल्दी है दूध लाबो ए, जल्दी चुनाव दूध नहि हमरा तक दे दिया। देतै चुनाव अरे बाहरे रहू ना बाहरे रहू ना अहाँ सब ए, कते देर से इंतजार करै छली है अतऽ कतऽ नहि दिए है एला हमरा बहुते टाइम भऽ गेलै एक घंटा से तीन लीटर बैठल हमरा छी लैके छै 3 लीटर 3 लीटर 3 लीटर जे कहै छाक से हम एतऽ के देबो हैं? 3 लीटर 3 लीटर आइ के दिन में 3 लीटर तोरा मिलता हैं? तो वो आको घड़ी पबनी के दिन में तू कहने चलियो ने एक दिन पहले उठौना लै छै तें हम 2 दिन पहिले कहि देले छली अहाँ के कि हमरा घड़ी पबनी दिन हमरा 2 लीटर दूध हम दियौ 3 दिन पहिले कहने छलियै कि हमरा घड़ी पाबनि दिन हमरा 2.5 लीटर दूध चाही तऽ चाही। है एना जे तू सब करे छह से एना में मिलता है एको एको लोटा दूध ककरो मिलता है? नहीं मिलता। अरे जहाँ लै चलिए हम महिसान से 20 लीटर दूध वहाँ हमरा पहले दऽ दे, 2 लीटर हमरा। दूध देलक। ले, हमरा उएह ना में दे। नहीं पूरे बस सबके जा, जा, हमरा जल्दी दऽ ना, दे। जल्दी ना। पहिले हमरा दियौ। कनी घर कनी यौ घर कथी करे ले जबी? अरे गोसाई के कनी देखा दै छै ना गोसाई के देखा देला के बाद मिलता दूध ककरो। चल तो हमहूँ जाइ छी घर। यौ है तू कतऽ घुसेब है ककरो घर में घुस जेबक तू सब? तऽ घर घुसै छी तू पानि फेटै ले। फेर देखा हे जीप पकड़बा सोने राख लगा के घीच। हे सही तऽ कहै तऽ घर में किया जाइ छै ये? हाँ? लोग दूध दुहि के आवे चल तऽ जाइ छै बाहर घरमे। में रख दै है कि घर में घुसावे अहाँ तऽ अकरारे करै हाँ छी। हम पानि फेटबै की करबै यहाँ सब की करबै? तोरा कहियो भवंश नहि हेतौ पानि फेटबी तऽ। हाँ। चोरी के माल चोरी कथी ने नहि भवन जाइ है बुझलियै कि कथी ने ना? भवन तू जाबे हम महल बनलू। तू जे कहै छह हमरा 3 लोटा दूध दे। हाँ। कतऽ से हम पुरेबै मैसान हम मैसान से लै चलो 20 लीटर दूध आ से देलक हमरा 2 लीटर दूध से हम तू कतऽ से जान पुरेबै? तू जान से तऽ अहाँ ने जानबै। हम ओकर मालिक नहि छी। हाँ? रुका हम सब नहि के भागै छी। अंदरे में रह जा। हे अंदरे में नहीं। बाहर बाहर। पाइ लऽ ले तू भल सही हमरा से बेसी मर्दम एक नंबर दूध दे। ए, मार दे। बाबन वाला गप छै। चल निकल तू सब बाहर निकल। कथी निकल? बाहर केना करै छै यौ? बाप रौ बाप। आँय? कोना पाइ नहि दै छै चला। केना करै छै यौ? अंदर हर हर आयल घुस गया बात कर गया। आइ काल्हि के दुनिया में चाहता शुद्ध दूध खाओ शुद्ध दूध। आइ कतऽ से पुरेबो शुद्ध दूध कतऽ से देबै? आइ आइ काल्हि के दुनिया में शुद्ध दूध खेनाइ आ भगवान के दर्शन भेनाइ बात बराबर भऽ जाइ छै। आ बात करै लए आबै एक दू के दाय के दाय तीन जै दूध में पानी फेटै है गे। बाप रौ बाप। आया चुनालाल बौआ हम देख लेली अहाँ दूध में पानी फेटै छलियै यौ केहन हे छै हे हे चोरी पकड़ा गया, चोरी पकड़ा गया। है, देख चोरी लो। पकड़िए तो क्या? किसी का घर में घुस जाइएगा बिना हम सब पाबनि के लेल दूध भेटल। आ से ई अहाँ घोटाला चाहै करै। छै पानी वाला दूध पिला दू हमरा सबके हैं? पानी वाला दूध लेबै है, तऽ जाउ। पैसा फाटल दै छी तऽ जाउ। पुरान पैसा दै छी तऽ कहू ने कि नकली दै छी। अरे पहिले। बाहर बाहर निकलू। कथी निकलू? जाना। कथी निकलू? कथी जाना निकलू? जाना कथी खरीद निकलू? निकलू दोसर ठाम जाना दोसर ठाम। खरीदे लेबै, जाइ छै बात पन्नी करैया। वाला लऽ लेबै, पन्नी वाला। हाँ तो ला जा बना जाना। तऽ लऽ चल, जाउ। चल, पन्नी वाला पन्नी दूध वाला, वाला, चल, चल, आइ। चल। अखन गाड़ी नहि आयल हेतौ, सो कहि दै छियौ। दूध लेथिन पन्नी करैया। वाला। अखन गाड़ी आयल हेतै? कते टाइम होइ छै? जा कल सही तो कही सही कहलक है, पावन दिन में दूधो नहीं भेटते मार्केट में, गाड़ी पबनी तो के आले दिन नहीं में दूध हेतै। नहीं भेटैया, कते भीड़ बुझलखिन छै ना? ने, जे सब बैठ के लाइन में लागल छै, गाड़ी के इंतजार के रहल छै, दूध वाला गाड़ी। ई ओहर में कोहर नहीं करथिन, जेहे दूध जाइ छन लेके चलथिन। की करथिन? पबनी का केनाहू करहे के ना है? आय छोड़े वाला है घड़ी पबनी? कहावत है, घर छोड़ी त छोड़ी लेकिन घड़ी पावन नहीं छोड़ी। ए निठा गाढ़ दूध जे खाई के हा ना तोरा सके ते एगो माल जाल पोस ले आ अपना खोटा पर रहता त धाई सिन गार बा। बउआ यौ। आ चटाक सन एकदम। सुन। हे, केहन पोसने छलियै। हमरा सबसे नहि होय हम माल जाल पोसल। माल पोसने छलियै, 4 गोबे पोसने छलियै। हाँ त आब कथी भेला? जा पोस आ बूढ़ भऽ गेलै, छोड़ि देलियै पोसनाइ। छोड़ देलियै, बेटा पुतोह के कहना पोसता। बेटा हमरा सबके बस के नहीं है, माल जाल में बड़ मेहनत पड़े छै। हाँ। घास ला, भुस्सा ला, आ, की गोबर झूला लाल करसी सब कक्का, हमरा सबके बड़ पार सुनथिन नहीं ना, लागैया। हिनका अपने पाप चढ़तै। ई पबनी के नेती हाँ। से दै है ना। पाप देखथिन चढ़ै है। हिनका ई घर जे है ना, चार के घर सेहो नहीं रहतै। सही तो कहे दूध में गौरा। पानी मिला के दै अरे छै ना, घर अहाँके संग खुद जे पाप पावन चढ़त। छै। बुझलियै ना? ये हमरा जे कहै छै पानि फेट के दै छै तऽ हमर तऽ देखार भऽ गेल। आ पॉकेट वाला जे लै लए जाइ छियै ओहिमे देखै लए जाइ छियै की फेटे है नहि फेटे है। हाय तऽ तरह तरह के केमिकल के यूज कयल जाइ है कन ओहि दूध में। से तऽ नहीं देखै छियै हमसब। आ कहिया कतऽ के दूध रहै कन उ जाइ छै देखै लए अहाँ नहि, सब? से तऽ नहीं देखै छियै। बात करैया। सही कहल। आइ काल्हि के युग में अहाँ जे कहबै निठ्ठा दूध कोई हमरा दऽ दे, कोई माय के लाल नहीं है जे निठ्ठा दूध कोई दऽ सकैया। दै छै निठ्ठा कोई नहि। पाइ लै छै तऽ दै छै। कोई नहि दै देतऽ। छै केना? या बौआ सुनू, ई नहि छै। जे दूध है से दिअ हमरा। पाइ अरे दै अगर छै दऽ कमाइया। देता ना, दऽ देता तऽ हमर मुँह आ तोहर जुत्ता। चल तऽ जते तोरे दिया मारि सकै छौ। तोरो दिया देबू। हाँ तऽ चल। छौ ने विश्वास। चला चला। हटू चल, तैयो। चल। पहिले पहिले ई नापि दे। हमरा दूध लेबे दिअ। है करैया। ए एने दूध लेबऽ, जे बढ़िया दूध है ओकरा ज्यादा पैसा दऽ के लऽ लेबै। चल छोड़ जाना, दऽ। जाना, हाँ। जाना। कते दूध मिलत? वो आइ के दिन में मिल जता जाना। पाबनि छै, पाबनि आइ के दिन में नहीं मिलतो। हाँ। ओह। नापे में बौआइत बौआइत रहि जबा नहीं कतौ 2 मिलता। लीटर हमरा दिअ, 2 लीटर। देखा गन जता डायरी है कन आ जता मैसान के अथी है कन दूध राखल, ओतऽ जाके देखा लोटा लऽ के लोग सब बौआ हम रहल तो है। होइए बेटा छोटिया दू। सौ सौ रुपया 150 रुपया दै है तैयो नहीं दऽ रहल है कन दूध। एहन किसान के मन के छोटिया दू बेमान के। बाप रे बाप। झूठ बोल के छल बुद्धि क के एको रत्ती जमीन पर आ रुकै तब ई छै, पाइ पानि के कमाइ तोरा है, तब ई भाई, पाइ करियो, करियो, कमाइ की है। करियो? की करियो हम? एक नंबर दूध अटक जाइ छै तुरंत। आ टैक जाइ छै। जाइ छै। एक नंबर दूध खेता, एक झूला नंबर। लाल कक्का सुनथिन ना, मोन तो ई चिंता नहीं करथिन, पाप के धन पापे में जैतै, बुझलखिन ना? पाप करे देखी जेथिन ना। देखी, आ देखियो, आ देखियो। किछो नहि छै, सब सौंसे पानि पानि छै। नहि हमरा छै, बुझाइ कि पानि दूध छै। के हटावा लड़ाई है। पानि रहै या चाहे जे रहै। देखा पानि तऽ आगे आगे भए गेलै तऽ निचुड़ दूध आगे ठमकि गेलै। है तऽ हम की करियै, हम की करियै बे? बाप रे बाप। बात करै लए आयल हन। 2 लीटर दूध हमरा दिअ, 2 लीटर। कोन है? हमर वो 2.5 बाईस लीटर नंबर है। ले बौआ चल हट। जा, ई तो आधा लीटर देलकै, दू बीत लीटर कर, बीत कर, पावन के दिन है कान, बीत कर। एक से दही। तो घड़ी पबनी है तोरे एकेटा नहीं, घड़ी पबनी है कान, सबके है घड़ी पबनी दर, सबके हमरा देखे पड़त ना। तोरा भलाई नहीं होता। हाँ भलाई नहीं होता। देवता के नाम पे पावन के नाम पे तो नकली दूध पिए बेचे छै मना मना के। एक लीटर और नीक दूध नहीं हमरा। होता, पानी फेट फेट के जा बेचे जा जा जा, जा छै। भऽ गेलै। 1 लीटर नहीं हेतै। अरे हमरो घर है ना, हैं हमहूँ ने तस्मै बना। तू अपन बना लिया खोज के। खोज के बन, हम ई हाँ, दूध, हम ई दूध बेचू, हम खोज के बनाबे। यो बौआ 1 लीटर केना हमरा हेतै दिअ ना, तभी ने यो। तू पूर्ति करबी ने। नहीं हेता सरकार, जा जा दोसर दिन लऽ लिहा बेसी। यो 1 लीटर आरो दिअ ना। हे, चलू। उठायब कि नहीं उठायब? चलू। हमरा 5 गो बच्चा है। 5 गो है तऽ हमरे ला जन्मेने छी, हमरे ला जन्मेने छी। क्या बात बोले छी चल अहाँ? मन सुखा चल। एकरा दी बोले के तमीज नहीं है कि मौगी मेहर से केना बात कल जा है। जाओ ना, बहुते तमीज सिखा लिये जाओ। आ, तमीज सीखै छी। आइ बोले काल्हि के के तऽ दुनिया ढंग में नहीं लोग आबै हम छै। भला करी आँय? तहन बुझल तऽ हम छै ई आधा लीटर दूध से हमरा की है? आँय? जायब कि नहीं जायब, जायब कि नहीं? माथा नहीं भुकाऊ अहाँ। आइ से नहीं तऽ दूध ओहो हम दूध हम छीन के छोड़ देब राखि अहाँके। लेब। पैसा दै छी यौ। लाउ। कोनो फ्री के नहीं नहि लाउ, दै छी। चलो। हटो। चलू हटो। बजर खसुआ के नीक नहि होइत अहाँके। हमरा नहि नीक होइया। बुझिए तऽ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ तऽ। आँय यौ, नीक होय या नहि होय अपन हम जानबै। अहाँ सब जे चाहबै आइ काल्हिके युगमे नीक दूध खाउ, शुद्ध दूध खाउ, निट्ठा गाढ़वला, से कखनो मिल सकैए? कखनो नहि मिल सकैए। ओहिके लिए अपने माल जाल पोसै पड़त, अपने तरह दूध करै पड़त, तभिए निट्ठा दूध खा सकै छी आ शुद्ध दूध खा सकै छी। यौ सरकार, एहि दुनिआँमे, आइ काल्हिके दुनिआँमे पता यऽ, निट्ठा दूध मिलनाइ आ भगवानके दर्शन केनाइ बहुत मुश्किल भऽ जाइ छै यौ, बहुत मुश्किल भऽ जाइ छै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर निट्ठा दूध खाइ लए चाहै छी तऽ अपन माल जाल पोसू, तकर बादे निट्ठा दूध मिलत अहाँके।